गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सब लगमे लेलहुँ हँ आइ वट सावित्रीके दोसर भागके कथा। दोसर भागके कथा अइ सतवान आओर सावित्रीके कथा। ई कथा जे अइ से सतवान जे छै से हुनकर देखै छियै जे अल्प आयु छलनि हँ आ हुनका जे छनि से सावित्री छीन कऽ लेलखिन हँ, से कथा अपने सब लगमे लेलहुँ हँ। आओर अपने सब चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जे हमरासँ गलती सही हैत से अपने सबसँ क्षमा मङ्गै छी। किछु गलती भऽ जायत तऽ बच्चा जानि कऽ क्षमा कऽ देब आ अपने सब आशीर्वाद देब जे हम आगाँ बढ़ी। तऽ सुनू अपने सब कथा, कथाके तरफ चलू। आब तऽ चलै छी कथा सबके तरफ जे कथा कोना कोना छै। एकटा देशमे असुमति नामके एकटा राजा छथिन। मन्द्राचल पर्वतपर जे छनि से हुनकर राज्य छनि। राज्य बहुत बड़का राज्य छनि। असुमति राजा जे छथिन से बड़ा धर्मपूर्वक छथिन, बहुत धर्म करऽवला। हुनका आस्था बहुत देवतामे छनि, सब चीजमे हुनका आस्था छनि। हुनका सब भरल पुरल छनि। हुनकर नारद जी अबै छथिन समय समयपर कहऽके लेल। सब चीज हुनकर भरल पुरल जे छनि से असुमति नामके राजा छथिन। ओहिसँ पहिले जे नेविसारण्यमे सब देवी देवता बैसल छथिन, महादेव कहै छथिन, गौरी कहै छथिन महादेवसँ, हे महादेव, ई वट सावित्री व्रत कोन छै, एकर की महत्व छै, ई के के केलकै एहि व्रतके, से हमरा पूरा सुनाउ। हमहूँ एहि व्रतके करब, हमहूँ अपना अहाँके लेल पाबऽके लेल ई व्रत करब। जे हम केने छी कि नहि केने छी ई व्रत से बताउ, के सब ई व्रत केलकै? ई देखै छियै ज्येष्ठ महीनाके अमावस्या तिथिके जे ई व्रत होइ छै, ई व्रतके बड्ड स्त्रंगन लोकके देखै छियै करैत। एकर महत्व की छै, एकर कथा की छै, से अपने हमरा सुनाउ। सब देवता सब बैसल छथिन। ओहिठमन कुंती बैसल छथिन, ओहिठमन सुभद्रा बैसल छथिन, ओहिठमन द्रौपदी बैसल छथिन, जते स्त्रंगन सब छथिन से सब बैसल छथिन। महादेवके कहै छथिन माता पार्वती जे हमरा सुनाउ, हमहूँ ई व्रत करब। ई सुनै छी जे सौभाग्यके देबऽके लेल, सोहागके देबऽके लेल सबसँ बड़का उत्तम व्रत छै, अपने हमरा बताउ। महादेव कहलखिन हँ जे अपनेके सुना रहल छी से एकटा देशमे एकटा असुमति नामके राजा छथिन। मन्द्राचल पर्वतपर हुनकर जे छनि से राज्य छनि। बहुत धर्मपूर्वक राजा छथिन। हुनका सब देवी देवताके सम्मान हुनको राजा छथिन। लेकिन ओ राजा छथिन, हुनका सन्तान एकोटा नहि छनि, ओहि लए बहुत दुखी छथिन। हुनका जे छनि से जतेक प्रजा छनि से बहुत मान करै छनि। हुनका देवताके समान मान करै छनि प्रजासभ। प्रजासभ जे छनि से एम्हर ओम्हर नहि किछु करै छनि, बहुत मानै छनि। अहिना एक दिन रानीके सङ्ग लऽ कऽ सुमति राजा कहलखिन हँ कि चलू घूमऽके लेल। से हम घूमऽ जाइ छी, देखऽ जाइ छी मृतभुवनमे केना की भऽ रहल छै, केना प्रजाजन रहि रहल छै। अहिना घूमऽ लए निकललखिन हँ तऽ देखै छथिन एकठाम बहुत बड़का वट सावित्री बड़के पेड़ छै, बहुत बड़का, पूरा जटा जुटी लागल, बहुत पुराना पेड़ छै। ओहिठाम लोकसभ पूजा करै छै, देवता सब पूजा करै छथिन। कहै छथिन ई की छै, किनकर पूजा भऽ रहल छै? कहै छथिन ई सावित्रीके पूजा भऽ रहल छै। हिनका पूजा कयलासँ सन्तानके प्राप्ति होइ छै, हिनका पूजा कयलासँ जे छै सोहाग अमर होइ छै, हिनका पूजा कयलासँ धन धान भेटै छै। ताहि लऽ कऽ सभ स्त्रांगण एहिठाम पूजा करै छै। कहलखिन हँ राजा रानीके कि अहूँ ई पूजा करू सन्तानके लेल। राजा रानी मनोमानसँ ई पूजा केलखिन हँ। ज्येष्ठके अमावस्याके ई जे छै शुक्ल पक्षके अमावस्या जे छै ज्येष्ठ महीनेके, एहिमे ई पड़ै छै। एहिमे की केलखिन हँ, ओ केलखिन हँ पूजा। जहन पूजा केलखिन हँ आ कहलखिन हँ, सन्तान मङ्गलखिन हँ सावित्रीसँ कि हे सावित्री माता, हमरा एकटा सन्तान देब तऽ अहीँके नाम राखब अपना सन्तानके, से अहाँ हमरा सन्तान दिअ। गेलखिन हँ, कनि दिनके बाद रानी जे छथिन से गर्भवती भऽ गेलखिन। गर्भवती भऽ गेलखिन तऽ हुनका एकटा बेटी भेलनि हँ। बेटी भेलखिन, एतेक सुन्दर बेटी छनि, देवताके समान बेटी छनि, परीके समान बेटी छनि। चन्द्रमामे दाग छै लेकिन हुनका बेटीमे कोनो दाग नहि छनि। ओहि बेटीके नाम पड़लनि हँ हुनका सावित्री। कहलखिन हिनकर नाम सावित्री पड़त। सावित्री जे छथिन से एक महीनाके छथिन तऽ 2 मासके, 2 मासके, 3 मासके, 3 मासके, 4 मासके, अहिना होइते होइते सावित्री युवती भऽ गेलखिन हँ। जखन युवती भेलखिन हँ, महादेव सुना रहल छथिन हिनका सबके, गौरी माता सबके, सबके ई कथा। की कहलखिन? जहन युवती भऽ गेलखिन, एहि महादेवके मुखके कथा अइ, अपने सब सुनब ध्यानसँ आ मनोमानसँ पूजा करब। महादेव कहलखिन हँ कि जहन युवती भऽ गेलखिन हँ सावित्री तऽ राजा कहलखिन हँ जखन रजोसला नहि रहै छै भेल, महीना जे कहै छियै, पीरियड जे कहै छियै से नहि रहै छै भेल, तखन जे लोक कन्यादान करै छै बेटीके तऽ तऽ ओ शुद्ध कन्यादान होइ छै, नहि तऽ कन्यादानके फल नहि भेटै छै। आब राजा बेचैन छथिन जे हिनकर योग्य वर भेटै तब ने हम सावित्रीके विवाह करब। वर ताकऽ लगलखिन हँ, हुनका कतहु नहि वर भेटै छनि। बेटीके कहलखिन हँ, बौआ जे अहाँ अपने जाउ मुनि आश्रम सबमे जहाँ तहाँ जाउ, अहाँ अपना योग्य वर ताकि कऽ लाउ, हम अहाँके योग्य वरसँ विवाह कऽ देब, अहाँके जे योग्य वर भेटत हुनकासँ हम विवाह कऽ देब। सावित्री की केलखिन हँ, पिताके प्रणाम कऽ कऽ माताके प्रणाम कऽ कऽ आ राजा मन्त्रीके सङ्ग चलि गेलखिन हँ। घूमऽ लगलखिन हँ, सब आश्रम सबमे सन्तके आश्रम सबमे जाय लगलखिन हँ, सबसँ बात करऽ लगलखिन हँ। अहिना सन्तके आश्रममे गेलखिन हँ। एकटा देशके राजा जे छथिन धूम्रसेन, धूम्रसेनके दुनू आँखि जे छनि से आन्हर छनि, पत्नियोके आँखि आन्हर छनि। धूम्रसेन बहुत बड़का राजा रहथिन। हुनकर जे सम्पत्ति सब रहनि से आन्हर भेलाके वजहसँ हुनकर सब सम्पत्ति जे छनि से दोसर देशके राजा हुनकासँ छीन लेलकनि हँ, हुनका मारि पीट कऽ भगा देलखिन हँ। हुनका जखन मारि पीट कऽ भगा देलखिन हँ तऽ हुनकर कनिआँ गर्भवती रहथिन। गर्भवती भेलखिन तऽ ओ सन्तके आश्रममे रहऽ लगलखिन, कुटियामे रहऽ लगलखिन, तऽ हुनकर एकटा पुत्र भेलनि। ओहि पुत्रके नाम जे छनि से सतवान पड़लनि। कैला हुनकर पिता जे रहथिन राजा धूम्रसेन सेहो सत्य बजै छथिन, हुनकर माता सत्य बजै छथिन, सतवान जे छथिन सेहो सत्य बजै छथिन। सतवान बहुत सुन्दर छै, बहुत सुन्दर। ओहि आश्रममे जे मुनिके गेलखिन हँ तऽ सतवानके देखलखिन हँ, सावित्रीके हुनकासँ प्रेम भऽ गेलनि हँ। सतवानके हुनकासँ प्रेम भऽ गेलखिन हँ, हुनका मोनमे भेलनि हँ जे हम हिनकेसँ विवाह करब। लकड़ी कटै छथिन सावित्री, देखै छथिन, हुनका प्रेम भऽ गेलनि हँ सतवानसँ। मोनमे कहलखिन हम अपना पिताजीके कहबनि जे हम सतवानेसँ विवाह करब। भऽ गेलनि, सौँसे से घुमि फिर कऽ गंगा सब नहा कऽ गेलखिन हँ सावित्री घर, तऽ नारद जीके देखलखिन हँ बैसल ओहिठाम। नारद जीके प्रणाम केलखिन, अपना पति पिताके प्रणाम केलखिन हँ, अपना माताके प्रणाम केलखिन हँ। सावित्रीसँ कुशल समाचार पूछै छथिन हुनकर पिता जे कहू कुशल समाचार, अपनेके योग्य वर भेटल, नहि तऽ हम वर ताकब। कहलखिन हँ सावित्री कि जे हँ, हमरा तऽ योग्य वर भेट गेल, जे हम एकटा सतवान नामके लड़कासँ हुनकासँ हम प्रेम करै छी, हुनकेसँ हम विवाह करब। हुनकर जे पिताके नाम छनि से धूम्रसेन नाम छनि आ हुनकर आँखि नहि छनि, हुनका आन्हर छथिन, हुनकर माता आन्हर छथिन। सतवान हुनकर बेटा छनि, हुनकासँ हम प्रेम करै छी, हुनकेसँ हम विवाह करब। आब नारद जी चेक भऽ गेलखिन, देखलखिन हँ, कहै छथिन बाप रे, सतवानके तऽ एके सालके आयु छै, अल्प आयु छै, एक साल ठीक एक सालमे खतम भऽ जेतै, केना अहाँ विवाह करब? कहलखिन हँ सावित्री जे सतयुगके जे नारी छथिन जे एक बेर मनमे पतिके बैसा लेलखिन जे इहे हमर पति हैत, उहे हुनका पति हेतै। समाजके दुआरे सिन्दूर पड़ै छै, समाजके चलते हुनका माँगमे सिन्दूर पड़तै। मनसँ मन क्रम वचनसँ हुनका हम पति मानि लेने छियनि, तऽ हुनका छोड़ि हम दोसरसँ विवाह नहि कऽ सकै छी। चाहे ओ अल्प आयु रहथिन, चाहे एक दिनके हम सोहागिन कैला नहि हैब, लेकिन हम विवाह हुनकेसँ करब। नारद जी कहलखिन, नारद जीके कहलखिन हँ जे कमानसँ जे तीर निकलै छै से फेर आपस नहि अबै छै, जवानसँ जे आवाज निकलै छै से आपस नहि अबै छै, तऽ जकरा हम पति बनेलियै ओकरा हम कोना कऽ कऽ आब दोसर पति बना लेब? हमरा मोनमे सतुत्वके भावना टूटि जायत, विश्वास नहि लोक करत, अन्धविश्वास भऽ जायत, हम तऽ हुनकेसँ विवाह करब। राजा जे छथिन से गुम भऽ गेलखिन हँ, नारद जी गुम भऽ गेलखिन हँ। कहलखिन हँ जखन हिनकर इच्छा छनि हुनकेसँ विवाह करैके तऽ हुनकेसँ हम विवाह करबा देबनि। हिनका सतवानके बजा कऽ विवाह भऽ गेलनि हँ। विवाह भऽ कऽ दुनू गोटा रहऽ लगलखिन। जब जखन सावित्री एलखिन हँ तऽ नारद जीके बैसल देखलखिन हँ, बैसल छथिन नारद जी, हुनकर पिता बैसल छनि, सबके प्रणाम केलखिन हँ। कहलखिन बौआ, अहाँ अपना योग्य वर ढूँढि लेली? कहलखिन हँ, हम अपन वर ढूँढि लेली। किनका ढूँढलहुँ? कहलखिन हँ सतवान नामके लड़का छै, हुनकासँ हम प्रेम करऽ लगली हँ। हुनका पिताके नाम जे छनि से हुनकर धूम्रसेन नाम छनि, हुनका आँखि नहि छनि, हुनकर जे छनि से आन्हर आँखि छनि, हुनकर सम्पत्ति सब दोसर राजा लऽ लेलखिन हँ अन्धाके कारण, आब हुनकेसँ हम विवाह करब। नारद जी जे देखलखिन हँ कहै छथिन बाप रे, ई तऽ हुनका तऽ अल्प आयु छै, हुनकर तऽ ठीक एक सालके बाद मृत्यु लिखल छै। कहलखिन एक सालके मृत्यु लिखौ, चाहे हम एक दिनके लेल विधवा सोहागिन रहू, चाहे 2 दिनके लेल सोहागिन रहू, चाहे हम विधवा भऽ जाइ 2 दिनमे, तैयो कोनो फर्क नहि पड़ऽवला छै, हमरा जे छै से उएह पति चाही। जवानसँ निकलल आवाज, तीरसँ निकलल कमान जे छै से लौट कऽ नहि अबै छै, राजाके वाणी ईसभ लौट कऽ नहि अबै छै, सन्तके वाणी ईसभ लौट कऽ नहि अबै छै। तहिना हुनका हम पति रूपमे स्वीकार कर लेलियनि हँ, तऽ ओ पतिके अलावा दोसर पतिके हम धारण नहि कऽ सकै छी, हुनकेसँ हम विवाह करै छी। फेर नारद जी कहलखिन हँ राजाके जखन सावित्री तैयार छथिन तऽ करऽमे कोनो दिक्कत नहि। सतवानके बजा कऽ विधिपूर्वक हुनकर विवाह भऽ गेलनि हँ। विवाह भऽ गेलनि 1 साल पहिले। आब सावित्रीके हरदम सताइ छनि जे हमरा पतिके एके सालके आयु अइ। ओ की केलखिन हँ, जहाँ जहाँ पति जाइ छथिन लकड़ी काटऽके लेल तहाँ तहाँ सावित्री जाइ छथिन। सब दिन सावित्री सङ्गे सङ्गे जाइ छथिन। जाहि दिन हुनकर मृत्यु होबऽके छनि, इहे वट सावित्रीके दिन छै, बरसाइतके दिन छै, इहे अमावस्या तिथि छै, ज्येष्ठ महीनाके शुक्ल पक्षके अमावस्या तिथिके हुनका ओ तऽ सावित्री जे छथिन से देवता छथिन। हुनका आभास भऽ गेलनि जे आइ हमरा पतिके मृत्यु भऽ जायत। ओ लकड़ी काटऽ लए जङ्गलमे गेलखिन। कहलखिन हँ सावित्री जे हमहूँ अहाँके सङ्ग सङ्ग चलब, हमरो व्रत अइ। ओ 7 दिनसँ व्रत करै छथिन। अपना सबके जे छै से 1 दिन पहिले जे छै से लोक नहाय खायके दिन, ओहि दिन जे छै से लोक किछु नहि खेलक आ ओहि दिनसँ शुरू होइ छै व्रत। सावित्री 7 दिनसँ व्रत केलखिन, तखन जाकऽ जे छै से अमावस्याके हुनकर व्रत पूरा होइ छनि सावित्रीके। ओ की केलखिन हँ, गेलखिन हँ लकड़ी काटऽके लेल। हुनका जङ्गलमे हुनका माथमे दर्द करऽ लगलनि। कहलखिन सावित्री, हमरा माथमे बहुत दर्द करैए। सावित्री बुझि गेलखिन जे आइ हमरा पतिके जे छै मृत्यु लिखल छनि। की केलखिन हँ, कहलखिन हँ चलू। जाहि बड़ लगमे पूजा केने रहथिन ओहि बड़ लग गेलखिन हँ। एकटा जुगी बना कऽ, एकटा कऽ कऽ चादर तानि कऽ ओहिठमन पूजा केलखिन हँ। सावित्री की केलखिन हँ, अपना पतिके जाँघपर धऽ लेलखिन हँ। कहलखिन एहि जाँघपर सुतू आ हम जे छै से अहाँके लऽ हम बैसै छी, अहाँ सुतू। की केलखिन हँ, सावित्रीके जाँघपर जे हुनकर पति सुतलखिन हँ सिर धऽ कऽ, हुनकर जे छनि यमराज एकटा पियर पीताम्बर पहिर कऽ एलखिन हँ आ कहलखिन अहाँ के छी? कहलखिन हँ कि हम यमराज छी, अहाँके पतिके छीनऽके लेल अयलहुँ हँ। कहलखिन हम तऽ अपना पतिके प्राण नहि देब। पहिने जे छै से जतेक छोट छोट यम सब छै से एलखिन हँ, हुनकर सावित्रीके धाहसँ केओ नहि टिक पकेलखिन हँ, सब भागि गेलखिन हँ। पतिव्रता छलखिन हँ। यमराज कहलखिन ई तऽ विधिके विधानके गड़बड़ भऽ जेतै, आब हमरा जाय दिअ। ओ एलखिन हँ भैंसपर सवार भऽ कऽ, कहलखिन हँ सावित्री, सावित्री, हम अहाँके पतिके लेबऽ एलियै, नहि तऽ हमरा भिक्षा दिअ, 7 दिनके व्रत केने छी। कहलखिन हम अहाँके पतिके तऽ नहि देब। कहलखिन हमरा भिक्षा दिअ। फेर यमराज लौट कऽ चलि गेलखिन हँ, एकटा भिक्षुकके रूप धारण कऽ कऽ एलखिन हँ। सावित्री तऽ जनै छथिन कि सावित्री, सावित्री, हम 7 दिनके भूखल छी, हम पाबनि केने छी, हमरा भिक्षा दिअ, हमरा किछु खाय लए दिअ। सावित्री की केलखिन हँ, बोहनी जे छै बोहनीपर सिर धऽ देलखिन हँ। आम आ बोहनी आ गेरली जे लागल छै ओहि गेरलीपर आ बोहनीपर हुनका अपना पतिके सिर धऽ देलखिन हँ आ गेलखिन हँ सावित्री भिक्षा देबऽके लेल। जखने गेलखिन भिक्षा देबऽके लेल, सावित्रीके पतिके प्राण खींच लेलखिन हँ, प्राण खींच लेलखिन। आब सावित्री देखलखिन कि हमरा पतिके तऽ प्राण खींच लेलक ई। यमराज हँसी खुशी कहै छथिन आब अहाँके पतिके हम लऽ जा रहल छी, आब अहाँ की कऽ लेब? की केलखिन, यमराज आगाँ आगाँ छथिन आ सावित्री पाछाँ पाछाँ छथिन। राति छै, सावित्रीके काँट गड़ै छै, कुश गड़ै छै, पैर खूनो खून भेल छै, लहू लहुआन भेल छै, सावित्रीके अश्रु बहि रहल छै, आँखिसँ नोर बहि रहल छै आ सावित्री जा रहल छथिन। यमराज एना कऽ तकलखिन आ कहलखिन सावित्री, अहाँ कहाँ अबै छी? जीवित स्वर्ग नहि लोक जाइ छै, अहाँ लौट जाउ, जाउ। अहाँके सास ससुरके जे आँखि अइ आन्हर, से आँखि आन्हर जे अइ से आँखि नीक भऽ जायत। फेर सावित्री दौड़ऽ लगलखिन हँ। फेर यमराज पलटि कऽ तकलखिन हँ, कहलखिन सावित्री, अहाँ कहाँ अबै छी? जाउ, अहाँके जे धन सम्पत्ति सब लेने अइ से सब अहाँके धन सम्पत्ति आबि जायत, अहाँ जाउ लौट कऽ। फेर सावित्री दौड़ऽ लगलखिन हँ। हुनका पैर लहू लहुआन भेल छै। आब सबेर होबऽवला छै, आब जे छै से 4 बाजऽवला छै, 3 बजै छै एखन रातिके। फेर सावित्री दौड़ऽ लगलखिन हँ। हुनका पतिके प्राणके लऽ जा रहल छै। दौड़ रहल छथिन सावित्री, दौड़ रहल छथिन सावित्री। सावित्रीके फेर पाछाँ मुँहके घुमि कऽ देखलखिन यमराज। कहलखिन आब स्वर्गके नजदीक आबि गेलै। कहलखिन हँ सावित्रीके जाउ, अहाँके निष्कलंके 108 पुत्र हैत। कहै छथिन बाप रे बाप। जखन फेर पाछाँ मुँहके घुमलखिन हँ ओ जे छथिन यमराज, सावित्री एकदम स्वर्गके नजदीक आबि गेलखिन हँ। सबेरके 5 बाजि गेलैए। यमराज कहै छथिन सावित्री, अहाँ कहाँ लौट कऽ अबै छथिन? कहै छथिन अहाँ रुकू, हमरा अहाँके प्रणाम करऽके अइ। कहलखिन हमरा पतिके अहाँ लऽ कऽ जा रहल छी आ हमरा कहलियै 108 पुत्र हैत, हमरा कतऽसँ पुत्र हैत? हम किनकासँ पुत्र पायब? आब तऽ यमराज क्षणमे रहि गेलखिन आ चटसँ गोर सावित्री लगलखिन हँ, पैर पकड़लखिन हँ, सोहागवतीके आशीर्वाद दऽ देलखिन यमराज। तकै छथिन, कहै छथिन बाप रे, हिनका पतिके प्राण लऽ जा रहल छी हम। आब तऽ यमराज जे छथिन से दुविधामे पड़ि गेलखिन। यमराज कहै छथिन हम कोन अहाँके आशीर्वाद दऽ देली? अहाँ तऽ पतिव्रता छी, अहाँ केना ई आशीर्वाद लऽ लेली? आब कहलखिन अहाँके पतिव्रतासँ, अहाँके तपस्यासँ, अहाँके पैरमे खूने खून लहू लहुआनके वजहसँ अपनेके हम जे छै से अपनेके पति लौटा रहल छी। कहलखिन इतिहासमे अहाँके नाम हैत, कलयुगमे अहाँके पूजा हैत, सतयुगमे अहाँके पूजा हैत, द्वापरमे अहाँके पूजा हैत, त्रेतामे अहाँके पूजा हैत। अहाँ जे छी, जे अहाँके व्रत करत, जे अहाँके सावित्रीके व्रत करत, ओकरा सोहागके एकोटा जे अकाल मृत्यु नहि हेतै। जे जिन्दगीमे आयल छी ओ तऽ मरबे करतै, लेकिन अकाल मृत्यु नहि हेतै। अहाँके पतिव्रताके पाबिकऽ, अहाँके सतुत्वके पाबिकऽ, अहाँ सतीके पाबिकऽ, अहाँ व्रतके पाबिकऽ अहाँके पतिके लौटा रहल छी। यमराज हुनका सोहागवतीके आशीर्वाद देलखिन हँ, कहलखिन अहाँके सोहाग कहियो नहि खण्डित हैत। उएह जे छथिन से ब्रह्माणी दोसर जन्ममे बनलखिन हँ। महादेव छथिन से कहलखिन हँ जे जे सावित्री व्रत केलखिन हँ, पतिके लौटा कऽ अनलखिन हँ। जखन पतिके पास एलखिन हँ, पतिके बोहनीपर जे छनि सिर धयल से जागि गेलखिन हँ। सावित्रीके कहलखिन हँ कि कतेक नीन्दमे हम सुतल छलहुँ हँ, लेकिन सतवानके ई बात पता छलनि हँ जे हमर प्राण छुटि गेल छल, हमर पत्नी बचेलक। एकर बाद यमराज जे छनि हुनका भायोके देलखिन हँ। आ एम्हर जे छै तखने हुनका जे छै से राज से राजाके ओहिठमनसँ जे छनि से हुनकर खबर अयलैए जे अपने सबके राजा राज जे छै से भेट गेल। हुनका सास ससुरके आँखि भऽ गेलनि हँ, राजाके जे छनि से राज्य भेट गेलनि हँ। हुनका धूम्रसेनके सब डोली कहार सब अयलैए। हुनका ओम्हर जे छै से असुमति राजाके बजेलखिन हँ, हुनको रानी जे छनि गर्भवती भेलखिन हँ, हुनको भाय भेलनि हँ। आ ए सावित्री जे छथिन से अपना पतिके लऽ कऽ अपना राज्यमे गेलखिन हँ। हुनका राज्यमे जय जयकार भऽ गेलै, सावित्री माता की, सावित्री माता की जय, सावित्री माता की जय, सतवान की जय, धूम्रसेन की जय, सबके जय जयकार होबऽ लगलनि हँ। सावित्री अपना कुल परिवार सबके तारि देलखिन हँ। कहै छी लोक, देखियौ व्रत जे अपने सब करै छी तऽ व्रतके नियमके पालन करू, कथा सुनू, निष्ठासँ सुनू, नियमसँ सुनू। ई जे छै अखनो जे विश्वासे फल छै, विश्वास करबनि भगवानपर तऽ सब पूरा करथिन। आ तुरत्तेके तुरत्ते तऽ नहि होइ छै, लेकिन जरूर होइ छै। विश्वास करै छी तऽ जरूर होइ छै। सावित्रीके जे छथिन से देखियौ यमराजसँ अपना पतिके छीन लेलखिन हँ, यमराजसँ अपना पतिके लऽ एलखिन हँ। सतुत्वमे एतेक जे छै, एतेक प्रभाव छै अपना पतिके लेल, जे कहै छै कि जे करबै तऽ अहाँके सतुत्वमे एतेक प्रभाव पड़त जे अहाँके की बताउ। देवतो जे कहै छै कि नारीके सतबल मान रे, इसे हारी गयो भगवान रे, सावित्री का सतबल मान रे, इसे हारी गयो यमराज रे। ई जे छै सावित्रीसँ हारि गेलखिन हँ यमराज आ हुनका पतिके दऽ देलखिन हँ। सौँसे डंकामे जय जयकार मचलनि हँ। महादेव जे छथिन से गौरीके सुनेलखिन हँ ई कथा। गौरी एकदम हा, गौरी जे छथिन से धन्य भऽ गेलखिन हँ। गौरी कहलखिन हमहूँ ई व्रत कयने छी अपनेके पाबऽके लेल। महादेव एक बेर जे छथिन से कतहु चलि जाइ छथिन तऽ माता गौरी व्रत करै छथिन महादेवके पाबऽके लेल। ई द्रौपदी जे छथिन से अर्जुनके अर्जुनके जखन कोनो चीजके जे होइत रहै छनि जे हुनका युद्धमे आब की हेतै की नहि, तऽ इएह वट सावित्रीके व्रत कयने छथिन सोहागके प्रवचन करऽके लेल। सुभद्रा सेहो छथिन कयने अर्जुनके लेल ई व्रत। तऽ ई व्रत जे छथिन हिडिम्बा, हिडिम्बा जे रहथिन भीमके पत्नी, सेहो ई व्रत कयने छथिन। कलयुगमे ई व्रत कयने छथिन। सावित्रीके व्रत छै ई, सतवान आओर सावित्रीके। सत्य सत्य बाजू, सत्य पर चलू, सत्य पति, पति सत्य छै, सूर्य सत्य छै, चन्द्रमा सत्य छै, सात वचन सत्य छै। तऽ हमसभ जे व्रत करै छी तऽ हमसभ तऽ ऐँठ खाइ छी, झूठ बजै छी, हमरा सबके कहाँ सत्य छै? लेकिन जे भऽ पबै छै से करै छी, अपनो सबके कहै छी। तऽ एहि कथामे इएह छलए। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। किछु गलती हैत तऽ क्षमा करब। हमरा तऽ जे अबैए से अपने सबके बतबै छी, एहिके अलावा तऽ हमरा किछु नहि अबैए। आ अपने सबके नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।